आदरणीय दर्शकवृंद नमस्ते। हमसब आइ किछु संवाद करब साहित्य के जोड़ि कऽ। हमरा सबके बीच में लेखक विवेकानंद झा छथि। हुनकर अखन या अखन के जे पेशा के बात करबै तऽ अखन ओ अहाँके अपनाके फुल टाइम अर्थात सम्पूर्ण रूपसँ लेखनमे अपनाके लगेने छथिन। हुनकर विभिन्न राशि किताब सब छै जे खास कऽ कऽ देखबै जे मिथिलाके क्षेत्रमे जे विभिन्न विभूति सब छथि वा मिथिलाके क्षेत्रमे जे योगदान देने छथिन हुनकर सबके विषयमे ई किताब लिखल छै आओर विविध राशि किताब सब हिनकर प्रकाशित छै। तैँ हमसब इएह सब विषयमे जोड़िकऽ बात करब, जेना शंकराचार्य जे मिथिला भूमिसँ छथि, परमानन्द झा पूर्व उपराष्ट्रपति नेपालके, हुनकर विषयमे छै। तऽ तमाम विषय वस्तुके जोड़िकऽ शारदा सिन्हा जे मिथिलाके एकटा प्रसिद्ध गायक, तऽ एहन एहन किताब जे एकटा मिथिलामे या जँ मिथिलाके किताबके विषय करबै तऽ एहि हिसाबके पुस्तक सब नहि आयल छलै। एहि सब विषयमे जोड़िकऽ आइ हुनका सङ्गे हमसब बात करब। सबसँ पहिने स्वागत करी विवेका सबके। सर बहुत धन्यवाद Vinendra ji, it's so nice of you, अपने बजेलियै आओर आइ फलस्वरूप जे छै अपनेके मध्यमे छी बैसल। जी श्रीमान। जेना अपनेके पृष्ठभूमि सी ए, सी ए माने सामान्य हिसाबसँ हिसाब किताब राखऽवला व्यक्ति वा जे अर्थशास्त्र या अर्थ जे कहि रहल छी जे ठीक ट्रैक पर चलक चाही, ओ साहित्य दिस एलियै। साहित्य और अर्थ फरक फरक विषय वस्तु छै। साहित्य बहुत रासे साहित्य भावना पर जुड़ल रहै छै, बहुत साहित्य खोज पर जुड़ल छै। एहि दिशामे अपनेके यात्रा केना प्रारम्भ भेलै? बहुत धन्यवाद वीरेंद्र जी। एक्चुअली जेना अपनेसँ वार्तालाप होइ छल, हमर जन्म आर पढ़ाइ लिखाइ कलकत्तामे भेल। हम छी मधुबनी जिला, हमर गाँव भखराइन भेल, अपनेके झंझारपुर लगमे मधेपुर लगमे छै। तऽ कहैके मतलब छै जे हम जे बंगाली समाजमे रहलियै ओ बड़ा बुद्धिजीवी, अपने जनिते छियै बुद्धिजीवी समाज, एंग्लिसाइज्ड सोसाइटी छलै। मने मानि लिअ लोक इंग्लिश जे जकरा बाजऽ अबै छलै, लिखऽ अबै छलै, ओकर सबके कनि वैल्यू बहुत बेसी छलै। हमर सबक मैथिल लोकसब ओहि टाइममे कलकत्तामे कम पढ़ल लिखल लोकसब छलखिन हँ, मानि लिअ मिनियल क्लास लोकसब छलखिन हँ। तऽ हमहूँ जे छै गाँवसँ मानि लिअ जे छै, चूँकि हमर जन्मके बाद हम कनि गाँव दिस चलि गेलियै, फेर हम क्लास 3 4मे एलियै तऽ हमरा जे छै से मानि लिअ शुरूमे हम हिन्दी मीडियममे पढ़लियै, फेर इंग्लिश मीडियममे जहन गेलियै तऽ एकटा इन्सिडेंट अपने लगमे कहब, एकटा घटना जे टीचर हमरा, हम जे छै से फर्स्ट हिन्दी इसकुलमे जहन छलियै तऽ क्लासमे फर्स्ट भेलियै, इंग्लिश मीडियममे जखने स्विच ओवर केलियै तऽ एकदम बैक बेंचर बनि गेलियै। जे शरमसँ लज्जासँ केना मिलै, ओतुका वातावरण अलग छलै। तऽ एक दिन टीचर पुछलखिन जे have you shown your notebook? आ फर्स्ट हमरा तुरन्त बाजऽ पड़तै। टीचर कहलखिन जे तू अपन नोटबुक देखेल ने, होमवर्क किछु देने छलखिन रहए, इंग्लिश टीचर छलखिन हँ। आब ओहि दिन तऽ हम पकड़ा गेलहुँ, ओना तऽ हम सभक पाछाँमे छुपि कऽ बैसै छलियै। तऽ ओहि दिन हम की बजबै, हम कहि देलियै I saw U teacher. तऽ लड़का सब स्टूडेंट टीचरो सबके, टीचरो मुस्कुरा देलखिन आ स्टूडेंट सब हमर दोस्त बने क्लासमेट सब सब हँसऽ लगलै। हमरा बड़ा आत्मग्लानि भेल। देखियौ एक लाइन इंग्लिश हम नहि कहि सकलियै। ओहि दिनसँ हम एकटा विश्वामित्रके तपस्या जकाँ शुरू केलियै। इंग्लिशके स्टेट द स्टेट्समैन ओहि टाइमके top most, it was a toast of the elite, ओ हम इंग्लिश स्टेट्समैन पढ़नाइ शुरू केलियै। खाली मतलब ओहिमे बुझियौ रमि गेलियै। तऽ ओहिसँ हमरा धीरे धीरे इंग्लिशमे अथवा नॉवल सब इंग्लिश पढ़नाइ शुरू केलियै तऽ इंग्लिशके प्रति हमरा बड़ा रुझान आबि गेल। तऽ बादमे मानि लिअ हम जे छै टेंथके बाद कॉमर्स पढ़लहुँ। सी ए के टाइममे हम 10-10 घण्टा हमरा सबके बैसऽ पड़ै, एट ए टाइम 10 घण्टा हमसब पढ़ियै, मगर लिखनाइ हम कहियो नहि छोड़लियै। आ चूँकि आर्टिकल सब पढ़ैत पढ़ैत हमर इंग्लिश जे छै जर्नलिस्टिक इंग्लिश जे भऽ गेलै, मानि लिअ ओहि तरहके हमरा लिखै लिखैके बहुत एकलव्य जकाँ बिना गुरुके हम प्रैक्टिस करैत गेलियै। तब 2000 सालमे हमरा मोन यऽ जे बिहार जहिया झारखण्ड अलग भेलै तऽ ओहू दिन हम आर्टिकल लिखने छलियै इंडियन नेशनमे। इंडियन नेशनके ओहि टाइममे डाउनफॉल छलै, तऽ लिखैके हमरा बहुत एकटा पागलपन छलऽ। तऽ हम जहन सी ए, हमर जे बॉस छलथि तकर तकर परिचय देनाइ उचित नहि, ओ अखन बी जे पी के भारतके नेशनल जनरल सेक्रेटरी छथिन, हुनका सङ्गे हम काज शुरू केलियै दिल्लीमे। हमरा जे छै से इंट्रेस्ट नहि लागल ऑडिटिंगमे, तऽ हम किछु दिनके बाद फेर स्विच ओवर कऽ गेलियै टीचिंगमे। हम एबीटी बिजनेस स्कूलमे शुरू लेकिन करी। सामान्य हिसाबसँ व्यक्तिके की सोच छै या की होइ छै जे ई जे अपने के पेशा अइ ने, जे पूर्व पेशा, अखन तऽ आब एकरा हम अपने साहित्यकार कहलहुँ, लेखक कहलहुँ, पूर्व पेशा अपने के सी, तऽ लोक सबसँ बेसी आर्थिक उपार्जन होवला क्षेत्र छै, वा आर्थिक उपार्जन होइ छै, तऽ व्यक्तिके आर्थिक सबसँ बेसी चाही, तऽ अपने आर्थिक उपार्जन छोड़ि कऽ ई एकटा किसिमसँ कहल जाय ने घाटाके व्यापार। बहुत बढ़िया बात, बहुत बढ़िया बात कहलियै अपने। हमरा बचपनमे जे अपने क्वेश्चन कहलहुँ, बचपनमे जहन हमरा एकटा फिलोसफरके माइंड हमरा सेट छलऽ, तकर कारण छै हम नेशनल लाइब्रेरी कलकत्ताके एशियाके सबसँ पैघ लाइब्रेरी छै, हम इसकुले टाइमसँ जे छै से ओतऽ जेनाइ शुरू केलियै, इसकुलसँ आबिकऽ तऽ ओतऽ हम जे छै स्वामी विवेकानन्दके पढ़नाइ शुरू केलियै। हमरा स्वामी विवेकानन्द जे छै से he was the key towards great Adi Shankaracharya. हमरा हुनकेसँ आदि शंकराचार्यके अद्वैतवादके ज्ञान भेल। स्वामी विवेकानन्दके सब लिटरेचर पढ़ने छी, मानि लिअ complete works of Swami Vivekananda, my master as I saw him, sister Nivedita जिनका ऊपर लिखलखिन। तऽ स्वामी विवेकानन्द हमरा बड्ड इंस्पायर केलथि। हम जे छै हमर माइंड सेट पूरा फिलोसफिकल भऽ गेल। अपनेके क्वेश्चन बहुत जायज यऽ जे मानि लिअ हम एकटा जे बैकग्राउंडसँ हम छी, ओहि बैकग्राउंडके हमरा पैसाके प्रति कहियो चार्म नहि आयल। हमर चार्म मेटाफिजिक्सके तरफ बढ़ि गेलै जे आखिर हम जन्म जे लेलहुँ से किया, हमर की यऽ गंतव्य। कतबो पैसा कमेबै ओतऽ सब तऽ डेथ छै, डेथके बाद तऽ खतम छै, तऽ डेथके बियॉन्ड की छै। एकटा फिलोसफिकल माइंड सेटके साथ हम एकटा मेटाफिजिकल इंक्वायरियोमे हम छियै, एकटा इन्वेस्टिगेटरके रूपमे, रिसर्चरके रूपमे, आखिर पोस्ट डेथ सिनेरियो की छै। तऽ महर्षि श्री अरविन्दोके हम ओहि टाइममे पढ़लियै सावित्री, जाहिमे महर्षि श्री अरविन्दो डिस्क मने पूरा मने एलुसिडेट केलखिन हँ जे पोस्ट लाइफ सिनेरियो की छै। तकर बाद मानि लिअ ओहि टाइममे हम किनलहुँ किताब द लाइफ डिवाइन, जेकि विश्व प्रसिद्ध पुस्तक छै। हरेक टाइम ज्ञानी ओ नहि पढ़लासँ एकटा अज्ञानता रहि जाइ छै। ओहि टाइममे हम किनलियै तऽ हमरा अंग्रेजी समझनेमे आयल, ओतेक हाई स्टैंडर्डके छै। तऽ बादमे मानि लिअ लाइफ डिवाइनसँ हम बहुत किछु हमरा प्राप्त भेल। अखन धरि अपनेके साहित्यके कतेक पुस्तक प्रकाशित अछि? हमर जे छै से 14 पुस्तक हम लिख चुकलहुँ। 14? जी, 2011 से हम लिखल अछि। हमर पहिल पुस्तको बहुत बढ़िआँ हिट भेलै, येस I can achieve, ओ हमर पहिल पुस्तक छल। दोसर हम लिखलियै जे अपनेके कहै छलहुँ अब इंटरव्यूसँ पहिले, येस I am Bihari, जकर 5 लाख कॉपी विश्वमे बिक्री भेलै। श्री नीतीश कुमार जी बिहारके ओहू समय मुख्यमंत्री छलखिन, पूरा मंत्रिमंडलके साथ बिहार दिवस 2016 के विमोचन केलखिन, जे आइ तक इतिहास इतिहास ओ कायम केलकै बिहारमे। आर ओहि हमरेसँ इंस्पायर भऽ कऽ नीतीश जी दिल्ली के म्यूनिसिपल इलेक्शन 2017 में नारा देलखिन, हाँ हम बिहारी हैं। तो हाँ मैं यस I am Bihari जे पुस्तक भेलै, ओ पुस्तक भारतमे पहिल लिखल गेलै जे सब नेशनलिज्म पर, ओहिमे बिहारी अस्मिता, मराठी मनुष्य, एकर बैकग्राउंड बड़ बढ़िआँ छै। बिहारके विद्यार्थी सब जे 2007-8 मे गेल छलथि रेलवे एग्जाम दै लए बॉम्बे, हुनका सबके मारि भगायल गेलनि, एक दूटा विद्यार्थीके मौतो भऽ गेलै। इएह एपिस घटनाके हम पूरा पर अथी के लिए एगो नॉवेल के रूपमे, आ ओहिमे क्वेश्चन के लिए जे बिहारी अस्मिता की छै, पात्र ओकर मेन छलखिन प्रभाष चंद्र, ओ क्वेश्चन करै छथिन जे बिहारी हम छी तऽ आखिर ओ राष्ट्रपतिके चिट्ठी लिखै छथिन, हम बिहारी छी तऽ हमर कोन दोष यऽ, हमरा किया नहि परीक्षा देबऽ देल गेल, किया तऽ हम तऽ भारतीय छी, हमर परिचय तऽ भारतीय यऽ, चूँकि हम बिहारसँ एलहुँ तऽ हमरा परीक्षासँ वर्जित कऽ देलक। ई क्वेश्चनसँ ओ लेटर पूरा बुक शुरू होइ, नॉवेल शुरू होइ छै। तऽ ई हमर पुस्तक एकटा बड़ा जबरदस्त जे छै, ई पुस्तकके कोट राजीव राहुलो गांधी बिना किताबके नाम लेने पार्लियामेंटमे केने छलखिन हँ। ई सब नेशनलिज्म पर ई पुस्तक छै। ताहिमे मराठी मानसिकतो लेकिन एना छै ने, मतलब समस्या अपनेके की छै कि जे अपनेके पुस्तककार हैत है ने, युवामे एकटा समस्या कहबै या बुझाइके फर्क विषय कहबै, विषय ई छै बिहारी माने है ना एकटा नकारात्मक चिंतन जते आप जेना मानू ना अहाँके अपनेके किताबेमे देखी शंकराचार्य शारदा सिन्हा है ना, बहुत रास छै जे गर्व करऽवला छै है ना। शारदा सिन्हा तऽ खास कऽ कऽ हुनकर अहाँके मिथिला क्षेत्रके बादमे हुनकर अपने सर हम अपनेके टोकब, शारदा सिन्हा जी बहुत बढ़िया नाम कहलिए, मगर सबसे चमके वाला व्यक्तित्व शायद डॉक्टर बिंदेश्वर पाठक जी, जे विश्व में मिथिला के मने झंडा फहरा देलखिन, भारत रत्न हुनका भेटबाक चाही। हम प्रधानमंत्री के चिट्ठियो लिखलिए, और विश्व में मानि लियौ नोबेल प्राइजो हुनका भेटतै, बैड लक हुनका नहीं भेटलनि। हुनका एतेक काज तऽ भारत में केओ नहि केलथि हँ, कोनो मैथिल नहि केलथि हँ। तऽ बिन्देश्वर बाबू अपने जे नाम कहलियै, सब सब हमरा लेखे बराबर छथि, सब आदरणीय छथि, मगर बिन्देश्वर बाबू मिथिलाके परिचय विश्व मानचित्र पर रखलखिन। पूरा सुलभ इंटरनेशनलमे मैथिलके बहुत इम्पोर्टेंट भूमिकामे छै। अपने देखबै जे मैथिल सबके ऑर्गेनाइजेशन जे प्योर मने मैथिले बेसी भेटता अपनेके, ओ सुलभ इंटरनेशनल छै। एकटा बात कहल जाय सर, अपनेके जेना पृष्ठभूमि अपने कहली जे हम बेसीसँ बेसी दिन कलकत्ता रहल छी। जी सर। तऽ कलकत्ता रहल छी तऽ अवस्था ई छलै या इतिहास या साहित्य पढ़ला के बाद में कलकत्ता के अर्थात बंगला के या बंगाल के व्यक्ति विद्या आर्जन करला मिथिला आबै छलखिन। अवस्था ई भऽ गेलै जे आब लोकसब विद्या आर्जन करऽके लेल बंगाल जाय पड़ै छै। ई अवस्था किया एलै मिथिलामे? बहुत बढ़िआँ बात कहलियै अपने श्रीमान वीरेंद्र बाबू। एक्चुअली मिथिलाके जब अपनेके ई हमरा ई उत्तर दै दुआरे एकटा हमरा घटनो एक दूटा कहऽ पड़त अपनेके। जखन हम बच्चा छलहुँ कलकत्तामे, बंगाली दोस्त सब हमरा नकारात्मक कए कऽ देखै छलाह। बिहारी सबके, मैथिल सबके, जे सब गरीब सब छलै, जकर सब पढ़ल लिखल बैकग्राउंड ओते नहि छलै, तऽ ओसब मेरो कहि कऽ सम्बोधित करै छलै। हमरा अन्दर आत्मा जरि उठै छलए जे आखिर हमसब छोट किया, ई सब एहि तरहके माइंड सेट जिनकर सबक छनि, हमसब किया छोट छी, किया हमरा सबके एहि नकारात्मक तरहसँ देख रहल यऽ। तऽ हम मैथिलोके खोज शुरू केलियै, हमर सबक की बैकग्राउंड यऽ। कवि कवि कोकिल विद्यापतियो जीके जनैके प्रयास केलियै। तऽ अपनेके जखन क्वेश्चन अबैए जे मैथिलके तऽ ओ गौरव छै, जहन हम मिथिलापर रिसर्च केनाइ शुरू केलियै, जननाइ शुरू केलियै, तऽ मिथिलाके गौरव सबसँ बढ़िआँ ढङ्गसँ आइसँ 400-500 साल पहिले अपनेके शंकर मिश्र रखलखिन राज दरभंगाके। दरभंगामे जखन ओ 5 सालके छलखिन, ओतऽ पहुँच गेलखिन, तऽ सब कहलकै ई बच्चा कतऽसँ आबि गेलै, बच्चा सब हँसऽ लगलै। तऽ ओ परिचय देलखिन जे बालोहं जगदानंदं नमे बाला सरस्वती अपूर्णे पंचमे वर्षे वर्णयाम जगत्रियम। हमर 5 साल नहि भेल हँ, मगर हमर बचपनामे नहि जाउ, यदि जदापि कि हम 5 साल नहि पूरा केलहुँ, मगर विश्व ब्रह्माण्डके हम वर्णन कऽ सकै छी। ओ हुनकर परिचय नहि छलै, ओ छै पूरा मिथिलाके परिचय। याज्ञवल्क्य ऋषि जेकि ब्रह्मके पहिल जानैवला व्यक्ति सृष्टिमे, जहन गार्गी जीसँ हुनकर संवाद भेलनि, आओर अपनेके कहैमे हम बड्ड खुशी महसूस कऽ रहल छी, तऽ ई बहुत दिन हम खोजलियै जे आखिर याज्ञवल्क्य आओर गार्गीके बीच की सब भेलै डिबेट। हमरा सागरिका घोष अखन तऽ राज्यसभामे चलि छथि, ओ एकटा आर्टिकल टाइम्स ऑफ इंडियामे लिखलखिन जाहिमे पूरा ओ डिबेट आ डिस्कशन ओ लिखने छलखिन हँ। तेँ हम हुनकर बड्ड शुक्रगुजार छियै। ओ हमरा पूरा हुनकर हम पढ़लहुँ ओ आर्टिकल जे दुनूमे की संवाद भेलै। तऽ अपनेके ई कहै छी जे विश्वके पहिल व्यक्ति जेकि ब्रह्मके बारेमे जनलखिन, आर स्वामी विवेकानन्द ई बात वर्ल्ड पार्लियामेंट ऑफ रिलीजनमे कहलखिन 1893मे कहलखिन, when the forefathers of western world were wandering in the forest, our forefathers in India were realizing God। जहन हम अहाँ सबक पूर्वज सब जंगलमे घुमै छलऽ एगो मतलब बैबेरियनके रूपमे, तखन हमर सबक साधु संत भारतमे ईश्वरके आराधना करै छलखिन, ईश्वरके प्राप्त कऽ चुकल छलखिन। ओ किनका बारेमे कहलखिन? ओ कहलखिन याज्ञवल्क्यके बारेमे, ओ कहलखिन अष्टावक्रके बारेमे। अपनेके क्वेश्चन बड़ा बढ़िआँ यऽ। तऽ हमसब ओ गौरवके प्रतीक छी, हमर सबक फोर फादर एतेक गौरवशाली छलथि हँ। मगर बाद जहन ब्रिटिश एलै भारत, तऽ ब्रिटिश जे छै जहन मकौले, थॉमस बैबिंगटन मकौले, जिनका ब्रिटिश गवर्नमेंट हर मैजेस्टी गवर्नमेंट भेजलकनि जे भाइ जाकऽ देखी जे केना भारतके हमसब परतंत्र कऽ सकै छी, तऽ जब थॉमस बैबिंगटन मकौले भारत एलखिन तऽ ओ देखलखिन अरे भाइ एतऽ तऽ गुरुकुलके पद छै, एतुका तऽ संस्कृति बड्ड स्ट्रॉन्ग छै, एकरा सबके तऽ हमसब एनस्लेव नहि कऽ सकै छी, एहि रेसके हमसब सब्जुगेट नहि कऽ सकै छी। तखन ओ चक्रांत केलकै। एकटा बात कहल जाय सर, ठीक छै, जेना अपनेके पात्र सिलेक्शन लेखक एकटा महत्वपूर्ण विषय होइ छै, पात्र सिलेक्शन अपने सब कोना करै छियै? सर एक्चुअली ई जे देखियौ, जेना पिछला बेरमे अपनेके हम ई बात कहि कहि पिछला बेर कि नहि, हमरा नेपालके ज्ञान कम छलए। 2015मे हम पहुँचलहुँ किताब लिखै लए, काठमाण्डुएसँ शुरू भेलै। आर अपनेके आश्चर्य हैत, अपनेके व्यूअरो सबके आश्चर्य हेतनि, ईश्वरके एहन कृपा छनि, एहि महीनामे हम गेल छलहुँ 2015मे, एहि महीनामे हम शुरू केलहुँ इहो सेकेंड एडिशन, सेकेंड सीरीज। तऽ पात्र जे सिलेक्ट सिलेक्शन होइ छै ओ लीजेंडके मानि लिअ एक तऽ अपना फील्डमे बहुत पैघ अचीवर हुनका रहबाक चाही। दोसर एहि बेरका जे क्राइटेरियन छै जे हुनकर मिथिला पर की कॉन्ट्रीब्यूशन छनि। एहि बेर कोनो एहन व्यक्तिके एंट्री नहि हेतै जिनकर मिथिला पर कॉन्ट्रीब्यूशन नहि छनि। जेना काल्हि प्रेस मीटमे ई डिस्कस भेलै, माननीय जे राम श्री रामवरण यादव जीके बारेमे, तऽ किछु जर्नलिस्टके ई क्वेश्चन छलै जे हुनकर कॉन्ट्रीब्यूशन प्रेसिडेंट ओ छलथि ओ बात ठीक छै, मगर हुनकर कॉन्ट्रीब्यूशन मिथिला पर ओहि तरह नहि छनि जाहिपर अहाँ पोर्ट्रे कऽ सकै छी। हुनका सबके हम एकटा प्रश्न पुछलियनि, हम कहलियनि जे एकटा बात कहू, लीजेंड जेना पिछला अपनेके हम कहैत बड़ा खूब, पिछला बेर हम डॉक्टर जगन्नाथ मिश्रा जीके सेहो लेने छलियै, एहिपर हमरा क्रिटिसाइज भेल। किछु आदमी कहलथि जे अहाँ जे आदमी मिथिलाके गर्तमे दऽ देलखिन, लोक हमरा कहलथि तिनका अपने केना एहि किताबमे लेलियनि। किछु मैथिल हमर विरोधियो भऽ गेलथि। हम हुनका कहलियनि जे श्री रामके अपने लीजेंड मनै छियै तऽ अरे तऽ रावणोके लीजेंड मनै छियै तऽ हम मनै छियै। तऽ भाइ जहन रावणो लीजेंड छलखिन हँ, यदि अपनेके ई दृष्टिकोण यऽ जे जगन्नाथ मिश्र जी नहि छलथि तऽ ई बातके तऽ अपने मनबै ने जे एकेटा मैथिल 3 बेर बिहारके चीफ मिनिस्टर बनलखिन, चाहे ओ गलते केलखिन या ठीक, ओ तऽ लीजेंड अपने आपमे लीजेंड छथिन। ताहि दुआरे हुनका पुस्तकमे लेल गेलनि। रामवरण यादव जीके, श्री रामवरण यादव जीके, ओ भारत आ नेपाल दुनूमे पहिल मैथिल छथि जे राष्ट्रपति पोस्ट पर गेलखिन, अपने आप ओ लीजेंड भऽ गेलखिन। तऽ कहैके मतलब छै अपने जे क्वेश्चन केलियै जे मैथिल पर कॉन्ट्रीब्यूशन हेबाक चाही पहिल बेर मिथिला परमे, दुनू साइडमे कोनो मैथिल जिनका मिथिला पर कॉन्ट्रीब्यूशन नहि छथि, चाहे ओ कोनो पोस्ट पर छथि, संविधानो पोस्ट पर छथि, तऽ हुनकर कोनो इम्पोर्टेंस एहि पुस्तकमे हुनकर। एकटा बात कहल जाय सर, अखन आब अपनेके करीब करीब हमसब अंतिम अवस्थामे छी, अपनेके आब कोन पुस्तक आबऽवला? अखन तऽ अभी living legends of Mithila part 2 लिख रहल छियै। तऽ 3 टा हम हमर बुक चलै छै। हम पॉलिटिक्स पर लिखै छियै, स्पिरिचुअलिटी पर लिखै छियै। अखन हम एकटा आओर पुस्तकके 5 चैप्टर लिख चुकल छी, हिंदू फर्स्ट। हमर अगला ई पुस्तक कंप्लीट केलाके बाद हम लिखबै अपनेके दिसंबर तक आबि जेतै। सेकंड पार्ट जे आबि रहल है ओहिमे केहन पात्र कहल जाय, किएक तऽ पात्र संकलन महत्वपूर्ण होइ छै। कोनो भी पुस्तक के जीवंतता देबऽ के लेल पात्र संकलन एकटा महत्वपूर्ण पक्ष होइ छै। तऽ पात्र अपने सब एहि बेर केना रखने छियै? सर अखन तक हम 2 गोटाके पोर्ट्रेट केलियै। अपने जहन क्वेश्चन कऽ रहल छी 2 गोटाके पोर्ट्रेट भऽ चुकल छनि। एकटा तऽ आदरणीय हरिवंश बाबू, अपने जनते छी हरिवंश बाबूके कते कॉन्ट्रीब्यूशन मिथिलासँ पूरा देश। आर एकटा अखन जानकी मंदिरके अपनेके महंत जीके पोर्ट्रेट भेलनि हँ, कि एहि दुआरे जे अपने जनते छियै जानकी मंदिर पूरा मिथिलाके गौरवके प्रतीक छथिन आ तकर नेतृत्व करैवला ओ लेजेंड कोनो एको परसेंट नहि छै। तकर बाद जे रामवरण बाबूके करबनि अपनेके विक्रम जीके पोर्ट्रेट भेलै हँ। विक्रम जीके बारेमे हम भारतेसँ सुनि रहल छियै आ विक्रम जी काफी कमला पर काज केलखिन हँ आ बहुत आइ हमरा पूरा अपन देलथि सारा। हम तऽ बहुत अथी छी, मने खूब ऑप्टिमिस्ट छी आ हुनका हम आशीर्वादो देलियनि हुनकासँ उमरमे पैघ होइके दुआरे जे जे अवार्ड डॉक्टर विदेश्वर जीके भेटलनि, डॉक्टर राजेंद्र सिंह जीके भेटलनि, अहाँके अहूँके भविष्यमे ओ भेटत। तऽ कहैके मतलब छै तकर बाद मानि लिअ जे संगी बहिनपा जनते छियै अपने मिथिला में एकटा बहुत बड़का मिथिला के उत्थान में महिला सबके संगठित करऽ में जी बहुत बड़का योगदान। तो उनको पोर्ट्रेट कयल जाइ छै, ओ आबि रहल छथिन एतऽ हमरा से भेंट करै लए, तऽ हुनको पोर्ट्रेयल हेतनि। हम काठमांडूमे कए गोटासँ बात अपनेके रामवरण बाबूसँ पोर्ट्रेटके हम बात हुनकासँ हमरा भऽ चुकल हँ, हमरा पहचाने छै। 2015 मे हुनका एहिठमासँ हमरा भेंट छल शीतल निवासमे। एहि तरहसँ मानि लिअ उदित नारायण जी भेलखिन, मैथिली ठाकुर भेलखिन, संदीप डॉक्टर संदीप झा भेलखिन, जे अपने जनते छियै संदीप यूनिवर्सिटी। बात कर ने सर, जेना करीब करीब अंतिम अंतिम अवस्थामे छी, ताहि दुआरे हमरा सबके अपनेके संगे हमरा बैसबाक बेसी लम्बा समयके संगे साक्षात्कार करबाक चाही। हमरा सबके समयके बाध्यताके कारणसँ हमसब जेना फरक जेना हमर बुझाइ या कोनो विषयमे कोनो व्यक्तिके बारेमे हम जते जनै छी, जेना अपने कहलहुँ हरिवंश जीके बारेमे, तऽ अपने सब सामान्य ओकरा विषय वस्तुके प्रस्तुत करै छियै बा की कहै छियै ओकर जे हुनकर सबके गहराइ तक जाकऽ ओ विषय वस्तुके प्रस्तुत करै छियै। आ ओ किएक तऽ ओ पुस्तक पढ़लाके बादमे सामान्य जे आदमीके सोच चिन्तन छै जे ओहि व्यक्तिके प्रति परिवर्तन हेतै या ओहि व्यक्तिके प्रति जानैके एकटा उत्सुकता हेतै, की अवस्था रहतै? सर एक्चुअली वीरेंद्र बाबू, पुस्तक लिखैके पाछाँ राइटरके की मंशा रहै छै? ई पुस्तकके लिखैके पाछाँ मंशा छै जे पहिला बात जे छै, हम कहलहुँ जे मैथिल कम्युनिटी जेना जेना हम हमर कहऽके अर्थ की छलै, जेना एकटा लेखक जे विद्यापतिसँ तुलना अगर हमरा हिसाबसँ करबै तऽ जाहि स्तरके वा जाहि लेखकके वा जाहि हिसाबसँ, तऽ हुनको हुनके अपन अपन योगदान। विद्यापतिके एकटा मैथिली भाषाके संस्कृतिके संवर्धन करऽमे योगदान, एकटा मिथिलामे अबै छै जे व्यक्तिके स्नेहलताके योगदान। स्नेहलता अहाँके अगर नहि रहितथिन, यदि ओ नहि लिखने रहितथिन, तऽ भगवान रामके दुल्हा स्वरूपमे मिथिलामे जानऽवला या गौरवान्वित करऽवला नहि रहितै, हमरा हिसाबसँ हमर बुझाइ ई एकटा। तऽ लोकके जिज्ञासा या आम पीपुलके जिज्ञासा की होइ छै, स्नेहलता के, तऽ ओ जाकऽ अहाँके खोजलक। तऽ जिनका बारेमे लोकके बुझने ही रहै छै, अगर ओ पढ़ऽमे इंटरेस्ट ओते नहि जगै छै, आ जे नहि बुझने रहै छै ओहिमे बेसी इंटरेस्ट, तऽ ओ भीतरका अपने सब रहस्य निकालै छियै या की कहै छै, सामान्य परिचय दै छियै? देखियौ श्रीमान, अपने यदि हमर पुस्तक गहराइसँ पढ़बै, जेना यस I am Bihari, पढ़ सकबै। नहि, हम कहि रहल छी अपनेके, पूरा कनि कहैके मौको दियौ। जेना यस I am Bihari पुस्तक छै, ओहिमे बहुत गहराइ तक गेलियै। लिविंग लीजेंड, कोनो व्यक्तिके जहन व्यक्तित्वके जहन पोर्ट्रेयल करबै तऽ ओ व्यक्तिके सुपरफिशियली यदि देखबै तऽ पुस्तकके तऽ महत्वे नहि रहतै। हमरा पुस्तकके ऑब्जेक्टिव की यऽ, हमर मिशन विजन की यऽ, जे अखुनका जे मैथिल समाज छथि से तो पुस्तक पढ़ि कऽ इंस्पिरेशन लैत लेबे करथिन, पोस्टैरिटी आइसँ 500 साल बादो लोक ई जनते जे भाई हम मैथिल सब, जे हमर सबक फोर फादर्स 21वीं शताब्दीके लीजेंड सब के छलथि आ केना ओ सब काज केलथि, किया ओ सब क्वालिफाई भेलखिन लीजेंड कहाबै लए। तऽ पर्पस जे छै बहुत मल्टीपल मिराइड ऑब्जेक्टिव छै, मिराइड पर्सपेक्टिव एहि पुस्तकमे के कारण छै। किया मानि लिअ जहन हम राइटिंग चूज केलियै, अपने जानि सकै छियै एतेक पढ़लाके बाद, मानि लिअ जे हमसभ जन्मेसँ बचपनेसँ अपने कहलहुँ स्वामी विवेकानन्दसँ, महर्षि श्री अरविन्दोसँ, आइ विद्यापति जीके महत्व विश्वमे केना भेलनि? अपनेके एकटा बात हम पूछऽ कहऽ चाहै छी अपनेके माध्यम सबके। विद्यापति जी एकटा महान राइटर छलखिन, एहिमे कोनो बात, महान कवि छलखिन हँ, मगर विश्व परिप्रेक्ष्यमे जे हुनकर एलनि तकर कारण छै, मैथिल सब तऽ सब जनिते छलखिन, बंगालियोमे कलकत्ता हाईकोर्टमे केसो भेलै, किया तऽ बंगाली कहलकै जे हमर छी, ओ कहलखिन जे मैथिल कहलखिन हमर। मगर जहन रविन्द्रनाथ टैगोर कहलखिन, रविन्द्रनाथ टैगोर जहन परमहंस योगानंद जीके ऑटोबायोग्राफी ऑफ योगीमे पूरा छै, पोर्ट्रेयल कयल छै जे Vidyapati was a great poet, he was a legendary poet and I have been inspired by his poetry. ई बात जहन गुरुदेव टैगोर कहलखिन तखन विश्व मंच पर विद्यापति जी के और नाम भेलनि। बात बुझियौ, किया तऽ एगो बहुत डेप्थ वाला आदमी एकटा ओहिने डेप्थ वाला आदमीके बारेमे जहन कहै छै तहन विश्व ओकरा नोटिस करै छै। जॉर्ज बर्नार्ड शॉ जहन किछु कहलथिन तऽ औरो जे पूरा प्राचीन चीज छै या प्राचीन व्यक्तित्वके स्वामी छै तकर इम्पोर्टेंस बढ़ै छै। जखन हम कोनो व्यक्ति विशेषके बारेमे लिखबै तऽ हमर सुपरफिशियलिटीके नहि, हम बाइब्लियोग्राफिकल रूपमे लिखै छियै, एकटा सिचुएशनसँ दोसर सिचुएशन जोड़ै छियै। जेना एकटा एग्जाम्पल अपने सुननाइ बड़ा जरूरी अछि। हम लिखलियै people the people's leader, Saryu Rai ji छथिन राँचीमे बहुत पैघ लीडर, हुनका पर लिखलियै पीपल्स लीडर। ओहिमे हम एकटा घटना, ओ सरयू राय कहलखिन जे एकटा छोट गाँवसँ जे छै से ओ मने चप्पलो नहि देखने छलखिन, ओ गेलखिन पटना साइंस कॉलेजमे पढ़ै लए, तऽ जहन इमारत सब देखलखिन तऽ हुनका बड़ा आश्चर्य लगलनि। आर ओ फेर जहन अमेरिका गेलखिन आ कहलखिन जहन हम वाशिंगटन डी सी मे जहन उतरिके देखलियै तऽ हम भौचक्का, ओहिना वएह सिचुएशन हमरा भेल ओतऽ ओ देखिकऽ। तऽ ओ हम जहन लिखलियै तऽ ओहिसँ हम तुलना केलियै सत्यजीत रायके पिक्चर अपूर संसार, जाहिमे अपूर संसारमे अहिना एगो अपू गाँवसँ आयल बच्चा जहन कलकत्ता देखै छै, बड़का बड़का बिल्डिंग देखै छै, तऽ ओ हतप्रभ भए जाइ छै। It came to him as a bolt from blue. He stood bewildered. He stood, mesmerized by the grandeur of all the sort of buildings that he witnessed, that he observed. तऽ बाइब्लियोग्राफिकल के मतलब एकटा सिचुएशनसँ दोसर सिचुएशनके जुक्ति कए कऽ एकटा लोक लोकमे एहन रस पैदा होय। किया तऽ अहाँ यदि स्टैटिस्टिक्स लिखबै तऽ के पढ़तै? अपने यदि पुस्तक देखबै, देखबै कि एक एक चीजके सिचुएशनके बहुत सुन्दर ढङ्गसँ वर्णन कयल छै आ बाइब्लियोग्राफिकलके रूपमे वर्णन कयल छै। अपनेके पुस्तक जल्दी आबे। आओर हमसब फेर एहि रूपसँ एहि पुस्तक पर सेहो समीक्षात्मक इंटरव्यू करी, से हमर आशा और अपने के यात्रा के लेल शुभकामना। व्यस्त, नमस्कार। बहुत बहुत धन्यवाद वीरेंद्र बाबू। It's so nice you have given me a time and I could manage to you know I could manage to unfold my, what I would say, kaleidoscopic vision behind writing the Living Legends of Mithila. Being a Maithil son, it is my mission and vision, about vision, that I should leave a legacy behind, not only for the current generations to cherish and relish, but even for the posterity to cherish it. Because if you know, एकटा बात हम लास्टमे कहि कऽ खतम करब श्रीमान महोदय। हम कलकत्तासँ बिलोंग करै छी आ कलकत्ताके फिलोसफी हमर सबसँ बेसी हमरा मनुष्यत्व कब देलक। तऽ ओतऽ एकटा बड़ा सुन्दर पंक्ति छै रविन्द्र सङ्गीतमे, আমি হাসলাম বহু ভাসলাম, আমি জীবন জুয়ারে ভাসলাম, আমি বন্যার কাছে ঘূর্ণির কাছে রেখে গেলাম আমার ঠিকানা, জীবন জুয়ারে রেখে গেল গেলাম গেলাম আমার ঠিকানা। এবং আরেকটা পঙ্ক্তি छै যে আমি বজ্রের কাছে আমি মৃত্যুর মাঝে রেখে গেলাম আমার ঠিকানা, ঝড়ের কাছে রেখে গেলাম আমার নিশানা। ओकर मतलब ई भेलै श्रीमान, मनुष्य अपने कहलियै ने सीए, पैसा कौड़ी, ई सब किछु नहि छै। All this thing, all are perishable. सब किछु खतम भए जेतै, मगर जे काज अहाँके अपन चिन्ह राखि दै छियै, लोकसभके अपनेके फॉलो करै लए, उएह भेलै जीवनके महत्व। जे हम अपन मृत्युके बाद कोनो एहन पहचान छोड़ि दियै जे लोक सैकड़ो साल बाद कहै जे नहि, ओकर जिन्दगीमे ओ किछु कए कऽ गेल। ओ होइ छै जेना समाजके काज करै छै, अपन कम्युनिटीके काज करै छै, देशके करै छै, मनुष्यत्व पूरा ह्यूमैनिटीके करै छै। ई हमर काज पूरा ह्यूमैनिटी मिथिलावासीके लिए आर अब एखन नहि, अबैवला मने पीढ़ी दर पीढ़ीके लिए काज यऽ। ताहि दुआरे हम एतेक सब किछु निछावर करै छियै मिथिला पर। धन्यवाद। Thank you sir.